कुत्ता के जे औकात छै ने ओहि औकात में रहऽ पड़त, बुझलियै ने? आ कुत्ता सबके जे अधिकार मिलै छै ओ पूरा संपूर्ण अधिकार अहाँ सबके मिलतै। पोता रे पोता, भारी बेइज्जती भऽ रहल छौ पोता। एहि बेइज्जती से नीक मन होइया मरि जेती। एहन अशुभ बात नहीं बाजो बाबा। ओ बाबा, जे जे कोनो उम्मीद नहीं ना ते जे रूपचंद के फॉर्मूला एको रति रोके नहीं, ओ जे सटा के लगे भले अखनी अपना दोनों कोई कुत्ता बनेला तो कुत्ते जी का सूंघा पड़ते। हाँ, सुन सुन के ओहि सार के अनजनुआ के कमजोरी पता लगा, बुझली? आ तब सार के टेंशन नहीं ला, तू आब आक्रमण करबै। आगे माय। हाँ। बाबा का हुआ तो 500 ले जाके बात नहीं पलट दे, हमरा तो से पर सुरता घिचै हवा। उ बात का डर तो हमरो छै, हलबला है बुढ़वा, बुझ कनिया। गेलै। हाँ। चल गेलै कुत्ता कुत्ती सब। नहीं सुन, एगो बात पहिले कहै छै से बात सुन ला। कथी भेलै? ए हे हे, हम नहीं जाय वाला छी, तू कुछो कहला बोक जी के खार भगला आबि के कथी बतियाला कथी नहीं, पहिले कह ना। तू चुप पहिने, हम जाइले बात नहीं कहै छौ। बात की भेलै ओहिया जाके की भेलै नेता लग, ए जे सब छै ने, ई सब समझी आ मेजमान एकरा कुत्ता जकाँ राखबै, बुझलियै कि नहीं? कोइला क्यों नहीं रहते है घर में? अरे आ, रिश्ता नाता के हिसाब से नहीं, एगो जात के हिसाब से, कुत्ता के हिसाब से रिश्ता एकरा नहीं है, राखबै। नहीं? नहीं, कुत्ता के हिसाब से रखबै। पसारी लू, नहीं ले, नहीं ले, के कुछ नहीं। जुलमे नहीं जे, कोई। जे, यह है भात बदल गेले। क्यों समझा दियो, अभी निकाल ओए दियो। बौआ, कैला ब्लास्ट करै छी, छोड़ि दे। आ सुन। एकरे सबके एखन जूत में छ ना, बोल नहीं ने, सूंघै पर खाली ध्यान दही ना। हेते हेते। आ सुन हे लवली, कुत्ता के जे खोराक होइ छै ने से बना दही आ दूटा के मुंह में मार। ठीक मुर्गा है। के मांस चाहे खसी के मांस दऽ दियौ। कुत्ता समझा मुर्गा लिअ। खसी के मांस खाय है। अरे कथी ने मांस की जाइ छी, रोटी आ नून आ मिर्चा दिए इधर खाइले। मिर्चाई ना नून आ घर नहीं रखले। घुसा दिए, घर नहीं घुसा दिए। यौ महानुभाव, सुतैयो हाँ, बैठे ना पूछबै कि नहीं? यो चाल अभी फोन केलकै। क्या बाबा? नहीं नहीं कोई है, टोला पर से फोन आयल रहै, कहली एकरा सब जे घर नहीं जाती है आ ओसरा में एते एगो कोनो चटाई बिछा दही। हाँ। बुझली? आ वही कला सुनाइ छी निर्लज्जा बेलज्जा। ईटा तो जाओ, जाओ ना। लवली, ईटा वाला ईटा के सिरमा दऽ दिए भऽ गेलै। आ कुत्ता सब जो कोन धर। आ, हे, आ, सुन ना, एकरा सबके निमन से रखिए। ओतै, हे, हे, हमरा तू उठाइए। रा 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 रा। बड़ा जय ठाकुर। हाँ चल, गे, खाना बुझे छी मौगी। बुझे जे मोर के जरे ये यहाँ कखन तो। कहीं को मजा नहीं लगे है। नहीं जा। नहीं लगे हमरा, नहीं लगे। बोरा बिस्तर मिलते कि केना दह हत। बुढ़बा, केना तू बोरा में लागल छा? तोरा छत मिल गेल, आबू नहीं मन भरल। हाँ, से तऽ हो रे पोता, लेकिन बड भऽ रहल सह आइए। कहाँ एबो केले? कोनो कामो धंधा करे तऽ मोन नहीं लगै छै। भोरे गेलै यऽ, कोनो खबरो नहीं है। बेइज्जती बात तऽ नहीं केलकै। छोड़, कोई बेइज्जती बात केना हेतै तऽ हमर कनिया बड़ समझदार है, कोई केना बात कहि लेतै? एतै साँझ तक अपने। ए लक्का वाला के फोन लगबै छी बुढ़वा के तऽ नहीं अभी आबऽ दही, बजेबै तऽ है लाने लक्का वाला खाई के ओते फोन के लिए 5-6 चोतिया उठबी है लाने तऽ उठबी तैयो फोन। ओते कहूँ फोन करते हैं तऽ बाते नहीं बुझै छियै। ये अहाँ केहन छी? ओते फोन के लिए आ उठेबो नहीं के लिए, एको कल तऽ उठा लीती ने। बात नहीं बुझै छियै, अहाँके जे नंबर हम देखली ने कि तराक देबर हम निकलि गेली। घर पर बेटी पुतोह सब रहै छै, अहाँ बात बुझै छियै ने खाली। ए आ बीच में बेटी पुतोह भऽ गेल ने, लू अहाँ से नहीं बाजब गा। समतोलिया हे, बात से नहीं छै कि आब घर में जिम्मेवारी होइ छै ने, एगो सब किछु देखऽ पड़ै छै ने। यही ने बा, हमर बुढ़वा प्यारी के। है, यही हे बुढ़वा ओना निकल, हमर दिल के धड़कन, मोबाइलो गिर पड़ी बुढ़वा के। हमर हमर करेजा है। बाबा। हो रे पोता। कुछो नहीं हमरा आबे हो। ए पोता। हाँ? अरे मोगियान मोगियान मोह के हो रे। हाँ, केना हो? हमरा बुझाइ सार एहने कतौ दबकल हो। आइ हो, ई बुढ़वा निकलल तऽ निकलल कतऽ? कोनो भान तऽ जरूर है पोता रे। कैला अकाने जे छियै गंध। ये हमर प्राण प्यारी। बुढ़वा बा। धक धकी में रहे वाला हमर धड़कन। बुढ़वा। ये अहाँ जे एना पितेबै तऽ कोना होतै? देखू ने हे, घर के पछोड़ा में छियै, दुश्मन सब हमरा धार धार दुश्मन लागल है। ओना नहीं करू ना। बुढ़वा, ओना नहीं जब करू। ओना करबै तऽ हम काल्हि से एबो नहीं करब। नहीं बुढ़वा, नहीं, नहीं, नहीं। बात है बुढ़वा, तोरा लोल के लाइन आना होइया। अरे सार देखे नहीं छी कते फटाका है। बुझाय हमरा देह में आगि लग गेल। चुप, यहाँ हरकत तोरा नहीं हो देखे चाहे छी हम। एकरा तो सबक सिखेबी आब। निकाल निकाल सार के। बड़ अपना टीवी फीस दै छै ने। जमा घोसार बे रे पोता। बड़ा चपगर के चपने है साला। हे एना नहीं करू ना, हाथ पीटे बे केना होते ये। बुढ़बा अते अथी करै छै ने तऽ मानि जाइ छियै। ना दिन से तो फोनो नहीं उठे, हमर फोन नहीं उठेला तब देखै। अरे नहीं, अहाँ के फोन हम सबसे पहले उठेबे सर, हम पूजो में रहबै तऽ अहाँ के फोन उठेबे। हे सुनू ना। कथी? हम एगो बात कहलियै जे काल्हि खन कखन एबै? काल्हि 2 बजे। हैं? 2 बजे। 2 बजे? 2 हम तो बता देबै। हैं जीना लगे बिन तेरे यारा, या जीना लगे बिन तेरे यारा, मैं क्या करूं मैं क्या करूं। अहाँ जे नहीं देखै छियै तऽ हम तऽ कचमचाइत रहै छियै, हम बाते नहि बुझै छियै। काल्हि सवेरे आ तो ओते तऽ हम जाउ। जयबै? हाँ। ने कनिके देर आरो रहू ने। ए, जाइ छी ओना हमरो फेनो कोई ताकत चलि एलै तब। चलिते होते लू, जाउ जाउ जाउ। ए समतोलिया हे आइ नहीं बिसरब हे, सवेरे आब जाउ। बाबू हमरा बुढ़ारियो में हेन। जय भगवान, धन्यवाद धन्यवाद। ला देखे छी वीडियो। तू वीडियो नहीं देख ना? बड मन लगे वीडियो देखैत। तोरा बुते डिलेट उलेट भए जेतै, सब नुकसान भऽ जेतै। नहीं करते नुकसान देख। ओनहार नहीं काटा आ चुपचाप रह कहि दै छियै। रौ सार हमरा तऽ एते गोरा के बरियाती गेली, केकरो बरियातियो में नहीं एहन दशा भेल रहे, तेहन दशा कुत्ता नढ़िया जखन भऽ रहल यऽ। तब हमे हमरा कथी कहै छ बाबा के पोता नहीं करी बचा हैं? से तऽ करे है। अब मच्छर सब देह में एक तऽ खून के कमी चल गया, तते भरि राति कटने से बुझाय खून हमरा चढ़बऽ पड़त। भोरार बाप भइए गेलै, आब टेंशन नहीं। तब सुतरा सुतरा भेलै। ए ए कुत्ता भी ले जाओ। ए, उठे चल, ए। अरे सर पूरा सिस्टम लगा के सुतल छै, हम तो कहलिए एकरा दुख हेतै। बाबा बाबा के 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 अरे बाप छियौ बाप। सुगर सुगर कथी छियै? बरियाती आयल छी साहब, जाउ। सुता दिया ना, सुता दिया ना। नींद लगल या। बरियाती आयल छी। भेड़ल मच्छर कटले या। मच्छर? मच्छर कटल गौ। हम तऽ कहलियै साँप एक दूटा कटतियो तऽ निमन होतियो। हे बुढ़बा, हां तू की कल पे झगड़ा ला है? कैला अनुरोध करै छा? हां, नहीं बात तऽ सही है पुता, सही में आब नहीं बाबा। तोरा ल पावर है, मारो पावर। ए ओने केना करै छियै? ओना करके बैठते कखन मरते तऽ तै। आ बेसी भगल, बेसी तऽ करब ने। बम जगह छोटा ब्लास्ट कर देब से याद कर जा। हे चिल्ला चिल्ला पिंगला के चिन्ह छी की? हे तोहर नाम पिंगला होने त हमरा नाम गूगल है। आ तोहर काला करतूत के अखन ते यूट्यूब पर वायरल करबे से याद करे तू। कौन काला करतूत के वायरल करबे? कौन कर बा? बड़े सत मारता रे। निकल सब निकल लजा कैला निकलता मारता। आ के ना जूता चप्पल के मल्ला त भिन्न आ करखा चूल लगा के गधा पर बैठा के पूरे गांव में घुमे तेहन किस्म के हमरा और ला वीडियो छे। दिमाग खराब नहीं हो, कोनो वीडियो सीडियो नहीं। कोनो वीडियो नहीं, हां। एकर घात कर लेबे। पहिले देखाइ देख दै छी। ए, छोड़ पता वायरल कर दै छियै। बाबूजी कहीं हमरो तो बात सुनू ना। आ बेसी आल में अच्छा ना है त वायरल कर देबै। एक बेर हमरा विचार से वीडियो देख लेल जाओ। अरे हम छोड़ ना वीडियो पोता। सीडियो नहीं देखै चाहतू तो। छोड़ ना पोता। हंसिन हंसिन करे है ना, वायरल कर देबै। वायरल कर देबै, लिख देबै कथी? पिंगला वर्सेज समतोलिया। ए 81 वायरल भ जेतै। अरे हे अहाँ सबके ई ई नाम के कहलक? उ नाम छोड़ू ना, ये गूगल है, पूरे एरिया में छान मार के सर्च करके निकाल लिए गए। वह वीडियो है, छोड़ू ना। हे मिजमान है बाबा जी कहू। करी मोबाइल देखा देता, देखा। मोबाइल तो हमरे देखा दे। हां मोबाइल तो नहीं देखा। ए तब तोरा सब ले नहीं छै, हम बुझ गेलिए। पोता देखा दे। बुझ गेलिए नहीं छै। हां नहीं, हां नहीं छै, हम बुझ गेलिए। समतोलिया वाली एकदम छोटे खुटे, एकदम मेकअप के भरपूर, एकदम पूरे चिकनी चमेली आ बलाय। ई के है? के देखी? गोर लाइन छै, एकरा डिलीट करी कोहुना के डिलीट। डिलीट कोनो भी हालत में नहीं। जेने हुचत बात करे छले जूता माने छले, हमहू पहिने आके जूता खोल के मुंह पर मारे। हजूर हे जूता चप्पल वाला बात नहीं करू समझी। बरु अहाँ जे जे कहबै हम से करे ले तैयार छी। ई नै भेलै बात। हम सब जाय के चीज के लागी आयल छलिए, उ काम अहाँ क्लियर कऽ दू, भऽ गेलै बिदागरी वाला। बिदागरी? हाँ, हाँ। हाँ, तऽ जाउ ने, अखने लऽ ने जाउ, अखने लऽ जाउ, कोनो दिक्कत नहि, लऽ जाउ। आब गेलै ऊँट कनिया पहाड़ के कहाँ है? नीचे। कनिया के एकदम तैयारी से आयल के। आ 5टा भार हमरा चाही। अरे 10टा देबै, सुतले हेतै उ सब। लवली। तत मत कर तऽ फेर वीडियो भागल। नहीं, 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 हे, ई बात ककरो नहीं कहबै। हाँ, तब तीन कनिया आदमी के के। बीच में। हाँ, हमरा एकदम, सब अपने एकदम। तलिक रखबै। लवली, हे गे लवली। कथी है भरे भरे हतरा? सुतले रहबही? मेजमान आब समधियो के लेट भऽ रहल छै। मेजमान आ समधी? हाँ। राइते छलै कुत्ता, अभी मेजमान आ समधी भऽ गेलै। मुड़ी पसारी ले, ओना नहि छै। देखी, बेटी जाति जे होइ छै ने, जाबे बियाह नहि रहै छै ताबे रहै छै बाप बाप बाबा के घर पर, बुझली ने? एक मिनट, राइते कथी बात भेलै कि कुत्ता है नहि चिन्है छियै हम? गे चुप न अरे, पीत खीस में एक दू थप्पड़ मारि देलकौ तऽ सहऽ पड़तै कि नहि कहत? हैं, ओहि बात सब कनि समझाब। हिनकर मन अचानक केना चेंज भऽ गेलै? से बात चेंज नहि हेवला मन। कनिया हे, हम भरि राति सोचलियै जे पोती भागि के आयल छै, मानि ले एगो बियाह कऽ देबै फेर मारतै, दूगो कऽ देबै, कए गो बियाह कऽ देबै, ताहि दुआरे बात तू बुझह आ समझा बुझा कऽ पठा दह, बिदागरी कऽ दह। बेचारा देखिए एकरा सबके मुँह देख राति ओते दशा में रखलियै तैयो रहि गेलै। ये ओकर शान तऽ अभी तक नहि घटल छै, अभी एना एना गंजी समझै नहि। छलै उ। देख, तते भला आदमी आदमी छै, हमरा चिन्ह में गलती भऽ गेलै। आ देखियौ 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 समधी, विलम्ब भऽ रहल है हमरा सब, फेर बात हमरा सब लए देखियौ। अब, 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 नहीं हेतै कुछ नहि अपने हे। अब पिता गेलै, कह हम राति कहलियै भोरे भोर जे बिदागरी कऽ देबै, छोरी नहि मानै छै ने, ताहि दुआरे पिता रहल अपने सब नहि पिताओ ने, बिदागरी भऽ जेतै। अरे, कते देर? नहि बात। झोला झंडी लगे क्यों ना जल्दी निकलत ए? सचो कहै छथिन? हाँ रे बात, तू बात सब कैले तू सब बुझै छी अब। कोनो कर चाप तकरा पर नहि? अरे नहीं, बात ए बुझल जबरदस्ती तऽ नहि है? हे गे, नहीं गई, हमर इच्छा छै, हमर इच्छा छै, इच्छा छै बिदागरी कर। कते दिन रहबी बाप के घरे? हाँ। आँय? बाबा के घरे, बाप के घरे नहीं। हाँ, वे भेलै बाप बापे के कमा घरे, के दो ने बापे के विदेश घरे, से फेरो। जाओ। चल गे चल। जाओ कने, बड़ जाओ, बुढ़वा जाओ। के। हाँ, जल्दी जल्दी तैयार हो कभी आ तैयार नहीं हो अभी, जेहने छै तेहने जो। अहाँ सब केना उने हल्ला करै छी, बात सब किछु खोलि देबै जो। नहीं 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 नहीं, पठा देल जाओ कन्या के शुभ शुभ के आ चलो, बात होते नहीं जल्दी। लेबै। हौ आइले नहीं सजेते ओ जे ये तो समझी कते हाथ आयल छलै? चलो, कथी ठीक लऽ छै। के अहाँके घर से? गेल सब, गेल सब। बैग वैग नहि लऽ के गेल छलैया? खाली एली तऽ खाली जेबै की? हाँ, तऽ कनि वो बात। सनेस तनेस। सनेस बारी हम लग हम चल ना। समझी जी, सब तक 5टा हमर- भार लगा कहने छै, ओकरा आबऽ पड़तै। हाँ, ओकर 5टा भार। पीढ़ी एतै। माछ के बान्हि लेली। समझी, अपने घर इज्जत रह गेली, हमरो इज्जत बचा देबै। एकदम अपने के पूरे इज्जत हमरा चलो सबके ना बाबा। मोबाइल में रहते ने। कहली समझी, आँय? कहली हमरो मिलते। हाँ, हाँ, हंसी मजाक सब करती ने। वो दोसर चीज जूता मारि लिअ, उ नंबर नहीं मांगू। हाँ। गेल जाउ। कथी भेलै यार? कथी भेलै आब? नहीं नहीं नहीं, गाड़ी छूटते कहलिए हम लोग कहबै। हाँ, तऽ सेब सब मिठाई आर लऽ के एबै कनि भार कसगर तार से। पर ध्यान देबै। चल। आ, चल तू ना। हेतै ने? हाँ, हेतै, जाना जाना जा। आय बाबू। आँय? कथी इज्जत बेइज्जत के बात होइ छलै? नहीं, एना वाला देखो, आप गांव समाज में ये ले भाई के पड़ा के तो इज्जत प्रतिष्ठा में पड़ती है कि नहीं? हाँ। से बात है ने। उ तऽ बात हम ओरे दिन कहने छलियै नहीं, जब हमरे भूल भ गेलै छलै कनिया, देखो ने हमहूँ कहियो भी हम राइटे बात कहै छी, एकरा समझ में नहि आबै छै। तू तऽ पूरे पूरी सही छला। भगवान, की गलती छलै की सही छलै से हमही जानै छी, बात बात में फंसि गेलियै। जय भगवान, देखिया तू ही।